गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। मड़ुआ माछक दोसर भागक कथा दै छी। जितियामे 4 भागके कथा भऽ रहल छै, तऽ मड़ुआ माछक कथा दऽ रहल छी। मड़ुआ माछ लोक किया खाइ छै आ पितृपक्षमे ई व्रत किया होइ छै, ई सब जे छथिन से जितवाहन एकदमसँ विचारि कऽ कहने छथिन। एक समयमे माछ जे होइए पोठी माछ, से भागल जाइत रहथिन मृतभुवन छोड़िकऽ। मृतभुवन छोड़िकऽ जहन भागल जाइत रहथिन तऽ ओम्हरसँ जितवाहन अबैत रहथिन। कहलखिन, यौ अहाँ कहाँ भागल जाइ छी? कहलखिन, हम किया नहि भागल जाउ? एहिठमन मृतभुवनमे जखने कोनो पाबनि तिहार अबै छै तऽ हमरा कहै, भगो भगो भगो, एकरा ई माछ छौ, मछाइन छौ, फेक फेक रखो, खाइयो ले जाइ जाइए आ सब जहाँ तहाँ फेकबो करै जाइत जाइत रहैए। हमरा कोनो वैल्यू नहि अइ मृतभुवनमे, हमरा सबके कोनो वैल्यू नहि अइ। भगवान विधाता जन्म हमरा किया देलक से हम छोड़िकऽ मृत्युभुवन जा रहल छी। कहलखिन, अहाँ नहि जाउ, चलू चलू। हमर जे व्रत करतै ओ नहाय खायके दिन खाली अशुद्धे चीज सब लोक खायत, तऽ ओहि दिन अहाँके माछ बना कऽ आ सब खायत आ तब व्रत करत। दोसर व्रतमे नहाय खायके दिन लोक शुद्धसँ सब चीज खेलक, लहसुन प्याज नहि खेलक, कोनो चीज अशुद्ध चीज नहि खेलक, लेकिन हमर जे व्रत करतै ताहिमे अशुद्धे चीज खा कऽ व्रत होइ छै। पोठी माछके लौटा कऽ लऽ एलखिन। फेर किछु दिन बीतै छनि तऽ देखै छथिन नूनीके साग कनैत भागल जा रहल छथिन। नूनीके सागके कहलखिन, अहाँ कहाँ जाइ छी? हम मृतभुवन छोड़ि कऽ जा रहल छी, से नूनीके साग अशुद्ध होइ छै, नूनगर होइ छै, कोनो पाबनि तिहारमे नूनी सागके कोनो काज नहि होइ छै, हम जा रहल छी। ओहिमे खाली केसे पड़ि जाइ छै, हम रहै छी कहुना कऽ कऽ जन्मल, लोक केश झाड़ि लै छै, ओहिपर धऽ दै छै। आब हमरा केओ वैल्यूए नहि दैया, हम कोना कऽ रहू मृतभुवनमे? भगवान हमरा कतला जन्म देलक, हम जाइ छी मृतभुवन छोड़ि कऽ। कहलखिन, अहाँ नहि जाउ मृतभुवन छोड़ि कऽ। हमर जे व्रत हैत ओ नहाय खायके दिन नूनीके साग ताकि ताकि कऽ लोक खायत, मड़ुआके रोटी आ नूनीके साग आ माछ। अहाँ नहि जाउ, चलू। लौटा कऽ हुनका लऽ एलखिन, लऽ एलखिन लौटा कऽ। फेर किछु दिन बीतै छै तऽ मड़ुआ भागल जा रहल छथिन। कहै छथिन, अहाँ किया भगै छी? कहै छथिन, हम नहि रहबै, लोक कहै छै कि है अरुआ मड़ुआके भगा दे, अरुआ मड़ुआके नहि राख, अरुआ मड़ुआके जाँतमे सँ धो दे, अरुआ मड़ुआ नहि होइ छै, अशुद्ध होइ छै मड़ुआके, बाप रे, हटो, काते काते कर, काते काते कर, दालि चाउरमे रहै छै तऽ बीछके हटा कऽ फेक दैया, तऽ हमरा अपमान नहि होइए से बताउ? कोनो पाबनि तिहारमे हमर कोनो काज नहि होइए, अशुद्ध मानल जाइए, मड़ुआ कहि कऽ अशुद्ध मानल जाइए। हम ताहि दुआरे मृत्यु छोड़ि कऽ भागल जाइ छी जे हमरा सबके मृत्यु भुवनमे आब वास नहि अइ। कहलखिन, अहाँ चलू, हमर जे व्रत हैत, जितवाहनके जे व्रत करत से नहाय खायके दिन मड़ुआके रोटी, पोठिया माछ, नूनीके साग जरूर खायत। अहाँ किया जाइ छी मृत्यु भुवन छोड़ि कऽ? हमर जे व्रत करत ताहिमे अशुद्धे अशुद्धे चीज लगतै, अहाँ सब चलू। हुनको फेर लौटा कऽ लऽ एलखिन। झिमनी घेरा, घेरा जे होइए तोरी, से भागल जाइ छथिन छोड़ि कऽ मृत्यु भुवन। कहलखिन, यौ अहाँ सब किया भागल जाइ छी? कहलखिन, हमरा सबके धरती पर गुजारा नहि अइ, मृत्यु भुवनमे गुजारा नहि अइ। झिमनियोके कहै छै अशुद्ध मानै छै, घिउराके तऽ एकदम अशुद्ध मानै छै, घेराके, घेराके तरकारी हम नहि खेबै, अशुद्ध छै, पाबनिमे तिहारमे कोनो जग परोजनमे ई सब नहि बनै छै। कहलखिन, चलू चलू, हमर जे व्रत करतै से नहाय खायके दिन जरूर घेरा झिमनीके तरकारी खायत आ जाहि दिन पारन हैत तहू दिन घेरामे ओकरी धऽ कऽ बना कऽ खायत। अहाँके पात पर खरी तेल चढ़त, चूड़ा दही चढ़त। हमरा व्रतमे अहाँके लोक तकैत फिरत, अहाँके पातोके लोक तोड़ि कऽ लऽ जायत जे कोनो काजके नहि होइ छै, ओही पातके काज लगतै, ओही पात पर लोक चढ़ेतै। अहाँ सब निराश नहि हो, चलू लौट कऽ। एम्हर पितृपक्ष श्राद्धके जे पक्ष छै सेहो कनै छथिन। कहै छथिन, जखन हमर पक्ष अबैया तऽ एकोटा शुभ कार्य नहि होइ छै। कहै छै, पितृपक्षमे नहि करू, श्राद्ध कर्म भऽ रहल छै, एहिमे कोनो काज नहि होइ छै, से हमरो मन टूटि गेलै। होइए मृतभुवन ई पक्ष कतला लबै छथिन, ई पक्षमे, दोसर पक्षमे सब काज होइ छै, आइ पितृपक्षमे ई श्राद्धके पक्षमे कोनो काज नहि होइ छै, ताहि दुआरे हम बड्ड दुखी छी। जितवान कहलखिन हँ, अहाँ दुखी नहि हो, सब व्रत सब नीक दिन पर होइ छै, लेकिन हमर व्रत पितृए पक्षमे, एहि श्राद्धेवला कर्ममे हमर व्रत हैत अष्टमीके, आश्विनके अष्टमी अन्हरियाके हमर व्रत हैत पितृपक्षमे। जे पानि दैत होथिन पितृके, जे पितृ सबके आब आराधैत होथिन, ओही पक्षमे हमर व्रत हैत, हमर अशुद्धेमे व्रत हैत, एहीमे सबके पुत्रके हम रक्षा करबै। अहाँ चिन्ता नहि करू, अहाँ अपना मनमे ई नहि करू, कनिको संशय नहि राखू जे हमरा व्रतके, हम पितृए पक्षमे हमर व्रत होइए, अहाँ कनिको संशय नहि राखू। सबके जितवाहन मना कऽ लऽ एलखिन हँ। आ जितिया जे होइ छै, जिउतवाहनके जे पूजा होइ छनि, सभ अशुद्धेमे होइ छनि, अशुद्धे चीज लऽ कऽ होइ छनि। आब लोक कहै छै कि जे हम साफ सुथरासँ नहा कऽ, माथ ताथ धो कऽ नहायब, आर की कहै छै, माछ मरुआ नहि खायब। लेकिन ई सनातनीसँ भऽ रहल छै। जे माछ मरुआ खाय वाली छथिन, हुनका सबके अहाँ नहि रोकियौ। जे नहि खाय वाली छथिन, ओ तऽ कहियो नहि खाइ छथिन। ओ खाइ छथिन तऽ हुनका नहि रोकियौ। ई सनातनीसँ भऽ कऽ आयल छै। सब अशुद्धे चीज भऽ कऽ हिनकर व्रत होइ छै। लेकिन व्रत करलाके बाद पारण माछ मरुआसँ नहि होइ छै, पारण अशुद्ध चीजसँ नहि होइ छै, शुद्धे चीजसँ पारण होइ छै। तऽ अहाँ सबके ई माछ मरुआके कथा देलहुँ हँ जे एकरा घिन नहि मानब, जे खाइ छथिन हुनका खाए देबै। आ एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके माछ मरुआके कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके, लाइक करऽके नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। आ किछु गलती हैत तऽ क्षमा मङ्गै छी। नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।